माछ लेबै खेबै त बड़ मजा आयत। माछ लेबै माछ लेबै माछ लेबै एकदम जुएल जुएल माछ लेबै माछ लेबै। केहन घिनायल बुढ़बा है। घिनायल नै, माछ कैला टांग टांग के बेचे छी मालूम है? कैला कैला कि माछ टांग टांग के जे बेचे है एकर खुशबू आवे, खुशबू। माछ लेबै लेबै पागल छ ए बुढ़बा कटरो न केना दै छौ मछरी? ई 300 के, ई 300 के, ई 300 के, ई 300 के हुंडा हुंडी लेबा लेबा। आगे बात कर ना मैं कही कथी खाइ छ त नै महके हा? अभी महके हा देह में लगै न छी बा मछरी आ ना कोनो कोई मछरी रखलक त माछ पकड़ेला पोखर में हुले है त देह त भिजबे करे है ना, तै दुआरे के साथे साथे तोरा घर एगो बर्तन नै जुड़लो ह से बर्तन में धली ता केहन बात करे है। बड़ महग नै दै छौ? कहाँ महग है, 300 के है। लेबा त कहाँ नै लेबा त जाइ छी दोसर ठाम। नै लेबे जा ना। अच्छा ठीक है। आ माछ लेबै माछ लेबै हुंडा हुंडी 300 के। कोनो कर्म करै छिया, दिमाग है कोरतिया के हैं? दर आइए माय कते बतियाइ छियै, एना त लबको कनिया और नै बतियाइत रही तते बतियाइ छी से। त तोरा कथी होई है? हां हम बतियेनाइ छोड़ दिया, घर में कतबो खाता ऐठल गुठल जका रह, बिख त भरल है देह में। कैला नै भरल भरल रहतै? आइ यही जका आइ कोनो जे हम कहबै नीक चीज आनि दिया लागी त नै आनि देतै, अपना कबार कबार। कैला आनि दिया, कैला आनि दिया? बाप कमा के ध गेल है। हमरा बाप के कमाई पतै ओते हब। हां बड़े तोर बाप हमरा ढोक द देलकै, एहन बात बजबै त सरकाइए देबा हम। हां दहेज जे लेलकै त गनि गनि के चाही। हां दहेज ओहिना नै, बीमारिया ही बेटी के घर के ध देलक, हॉस्पिटल में लगबै छी। बात करैया बाज कोई मसरुआ है 17 बाजी फोन करबै त कहियो नै भेटत, आम दिन आब दौड़ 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 आइत रहत। माछ लेबै माछ लेबै माछ लेबै एकदम लंबा लंबा माछ लेबै। ए अभी तक माछ नहीं बनला? बन गेल है अते। आइए एकटा बात कहू त बाबू के कोन चाइल है? कथि भेलै? चारिटा मछली गर्दन में बांध के गेल ग। गर्दन में बांध के मछली? हां। कत गेलिए? हमरा की था आ कोनो नया सामान अबै है त चटसानी लख निकल जाय। निके बुढ़वा पर हमरा शंका, बुढ़वा पर हमरा शंका। रुक पता लगा पता ई कत गेलु। हमरो शंका होय ई, जाओ बाबू के पीछा करू। हम माछ बनाओ, हम नै पीछा कर बुढ़वा के। मछली ककरा गेली अथीला गर्दन में लटका लेल के हाथ में धऽ लेल के निकल गेली खुटुर खुटुर। हम माछ लेबै माछ लेबै हुंडा हुंडी माछ लेबै लंबा लंबा माछ लेबै हुंडा हुंडी। बुढ़वा केना दै छौ माछ? 500 के किलो। 500 के किलो? हां। आगि लागि गेल छौ माछ में? आगि लगते त आगि धुधुआइत रहते ने। की हो नै ए लेके माछ के किना ए कटा देतै मछली। कह दे छौ बुढ़वा नै बेच के मन है त जाऊ एला से बेच। हां अपन नहीं बेचबै प्राइस कम बेच त कैला पुछला हे चढ़ जा न कोरा पर। हो बुढ़वा हो निमन से पूछे छियो केना दै छौ माछ? 1000 रुपया दै छी लेबा, 1000 रुपये। बा ई गलती भ गेलै हमरा से, गोर लागै छियो। खुशी रहा माय, नीके से रही। केहन छी सरधुआ टाटी वाला बज्जर गिर गेल है। केहन बुढ़वा छलै गे पे पियाबा भर दो मछली लगा देल के बदर खसवा जो आगे छिते छिते हन गेली। दिल दीवाना ढूंढता है एक हसीन लड़की, दिल दीवाना ढूंढता है एक हसीन लड़की। कत यहाँ छी बौआ तिया फोन कर छी त जाई अबै छी काल्हि अबै छी। ओहिला त अबै छली ग। चारि गो माछ, चारि गो माछ। ठीक है लाओ ना एकरा तैर के खा लेबै। हां आबे ओ त अपना भारो कहतै। हां हां या त लोक के बहाना कथि कहलियै? खाली जाइ छी माछ बेचै ला त उहे के बहाना ते लिए। बेटा पुतोह जे ढौआ खोजता ई मारबै दुनु के चमियाटा खोजते बस त बस यहाँ यहाँ गार्जियन हुआ चाहिए। हां देखियो कते चिकन हमरा घर में भ जेतै। आब कहू हां अहाँ बात करै छी कुछो? हां नरगर के ठेकान नहीं है। हां की कहै छी अबै छी अबै छी आ हमरा बेचते हमरा पुतौआ सब शंका भ गेलै पुतौआ के। पुतौआ के तनखा मात्र भेल, हमरा घर में त दुनू के शंका भ गेल है। से बात है। हाँ अच्छा ठीक है, ऑनलाइन काम बंद। हां ऑफलाइन काम चालू। एकर मतलब करही बा कोनो जबरक नहीं छे, फानिंग फानिंग बंद कर ले। आ वही ना ओटकरी भेट मजा होते तब बना ने करू। अखन ते हमर पुतोहु गेले घर से बाहर, यते त कहते के है के है, काल खमा गाछी ने भेटबै। सुन ना। हां कहली जाय के पहले एगो चुम्मा त दू ना। बजार खसवा कहीं के मेकअप हमर हेरा जायत। त मेकअप के का लागी केने छिए, हमर लागी केने छिए ना। त लाउ लकेल का ठोर चाट ले छी चटा कहीं के। तब त हम गीत गब गबे कथी नतिया न पतिया न पटना बा हगना लोल चटना आगे जाए हंसी को केना पानी पटाल ही सब पाइप के ओने छोड़ दी। ए सुनू ना, एटा छोटे ट्रक के बुढ़वा के देखलिए? हां ये बड़ खराब छले। के छलिए? हां के बाप छल। हमर बाप मन्ने है, हमर बाप बढ़िया है, हाथ में माछ छले ना। हां दुगो हाथ में दुगो गर्दन में टांग ने बतासन कासन के निकले के निकले कहू ना। एने त गेलिए ओने गेलिए बुढ़वा से हिसाब चुकता कर के हमरा दिया केना गेलिए जना बुझाई एकर कोनो चोरा के भई कते तक नाम देखैत रह। जमाई देखा ना माछ ले लिया। के मां के कोन माछ है क्या? हां के आनल कहिया? के आनल के देख रे, माछ वाला बैठल है, एकरे से किनल लिए या। हां हमरा बुझाया केना तेना कतौ से चोरा के आन नहीं माछ। देखी त हे तोरा की बुझाया माछ बेचे वाला नहीं छिए? आवाज निकाल के दिखा दिया। हां निकालियो त। ए माछ लेबै माछ लेबै माछ लेबै माछ लेबै। देखली जो घर ला जा उठा के भेल ने। गे my गे हमरा त विश्वास नहीं होय। कते में लेलिए या? कतबा में लेलिए या तो आम खैबे के तो गाछी गनबे। विहे त हम गाछियो गनबै आ आमो खैबे, बुझली नै? हां त जो निकल। ये या बच गेली आ पुतौआ का शंका भ जेतै। अहाँ चुपे चापे निकल जा निकल जा। हां आए दोसर दिन जे 1 बजे टाइम में 12 बजे ठक के आबि जायब गाछी, बुझलियै? हां वहे ठीक ठीक दोपहरिया में बस ओही टाइम में आबि। अखनी जा कइला जाओ बढ़िया के भेटला भेटला क्या होई? हाय माछ हम देबन भिरुआ। हे साग न लाइक कहीं के ने बुझै छी बात। माछ बेचे ले आयल छल त उहे माछ बेचे किनलिए। हां रुपया कहां? रुपया कहां तोरा? रुपया जेबी में त देखा बल्ला खैला त खा त हल्ला कर छी हमरा 2 रुपया के। ये देखियो अहाँ के के होई? हमर सास है। अहाँ के सास हमरे बाप के फंसा लेने बा। यार बात तोरा बात से कह दै छी। केन बात? हां अहाँ के बाप के हम कहला फंसा तोरा पर त संकट जमाना से छला हमरा। गे my गे केहन बात बोल? ई आदमी है खत्म आदमी है। अहाँ के घर में माछ गेले ना? हां माछ हम किन लिया बुढ़वा गायब बदल किया। हां हम किन लिया एकरा से। कथि भेलुआ? अकेला ई सब नटंकी करबे या? ए ए ए ई तोर my हो? हमर my है। ई नटंकी केला कर छै हमरा? चुप देख भाई बात सीधा हो। तोरा मताई के हम बाऊ के चक्कर चली। हे मुसी दबा सार सिया लगे ये एकरा कौन बेटा यहां रहता है? घर चल तोरा हम देखबो आज तेवर तोर नि सब। पहले तू हमरा घर से जाता। चल घर चल घर चल निकल जल्दी से। एक बात करी छी तोरा निकल चुप। आज दिन के बाद हमर बाबू के अगर पछड़ गेले ना। हां ठीक नहीं। अरे तोहर बाप के नेर जका गुरकत रहे लजो अपना बाप के पकड़। लाज नहीं धकरी मौगी। चुप लाज नहीं होता निर्लज्जा खाइन जाबो हम अखिन के। चल चल तू जा रे सर। ये my ओकरा कैला कुछो कहै छी? हमरा त यहां पर शंखा होय हब। है चुपे चापे रह देख लाज नहीं होया तोरा? कैला लाज होतै? आय कैला अहाँ के लाज लागे के चाही? भर दिना के रहै छी मोबाइल ठकने बतियाइत रहै छियै। बौआ है हां कुछो नहीं है। एक धान कटैत रही ना त भेट ले त हाल चाल कल घर वाली मरि गेलै। त धान कटे त खेत में हाल चाल पूछी कि घर में? माछ लेवाला आयल छलै देवाला दोस्ती बढ़ावा चाहे छी, दोस्ती भ जतै त। ये दोसरो कोई जाय आब के अहाँ के रहती कुछो कहने त अहाँ त बीचे बीचे रहती उदार देने। आ ई छौरा आब के अहाँ के हम सात रंग के बात मुंह पकड़ के गेल ग त कुछो हमरा मुंह पकड़ले। कते शर्म के बात है तू कहि त कनी। शांत कान पकड़ै छियै। आइ दिन से हम ककरो सने बतियैब कुछ बतियाइ के हो त घर में बेटा पुतोहु एकरा जरे बतियो बुझलही? आ ई केकरो जरे नहीं बतियो। चुपचाप अहाँ अपन मोबाइल दियो। मोबाइल दियो। दे मोबाइल दे। मोबाइल ल लेबही? दही ना। ठीक है हम सिम चेंज कर ले छियै आ तब दऽ देबो। हे तू सिम ला के कथि करबै? कहीं केकरो दोसर के फोन में चलि अबै। फोन एते हमरा मोबाइल में तब बतिये है बुझलही? तू दही मोबाइल पहिले। मोबाइल कोठी पर कोठी पर की हन है? किया ना त है साला लाज लग है यहां देखने ये। है महिला छी त कनिका हमरा अहाँ सपोर्ट नहीं कैली आ केना बेटा सामने में बेइज्जती करा दे। अहाँके लाज नहीं लगे केहन बात करै छियै ये? आँय लोक के साउस रहे से बेटा पुतोह के सुधारे, यहाँ त बिगाड़े वाला काम करै छी। जा छी लाजो नहीं लगैया। छी वाली कहीं के जो हमरा कथी ल लेलके ल लेलके। हम त ओकरा कहने छियै जे ऑनलाइन काम बंद ऑफलाइन चालू।